दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं, ऑल सेलेक्ट करें हमारी सभी वीडियो सबसे पहले देखने के लिए। आदरणीय श्रोता मित्र, कार्यक्रम संचालक मैथिली स्टार इंटरटेनमेंट के साथ में हम अनिल शाह। सब दिन जकाँ आजुक दिन हम फेर से उपस्थित भ गेल छी दुखे दुख से भरल प्रेम कथा लऽ कऽ। आजुक के पत्र पठेने छथि अजय कुमार दास जी, जिनकर घर सखुआ मरान कमला नगर पालिका अछि। अजय जी के जिंदगी में घटल घटना एहन छै, हम 12 क्लास में पढ़ैत रही। 12 क्लास कंप्लीट भेला के बाद में हम परीक्षा द कऽ बाहर पढ़े ला गेली। उहे समय एगो लड़की से मुलाकात भ गेल, लेकिन पहिला मुलाकात में हम किछ नहीं कह सकली। ओकरा देखली त लागल हमर दिल के टुकड़ा अछि, हमर सपना के रानी अछि। हम अपन दिल के बात ओकरा कह चाहैत रही, लेकिन पहिला मुलाकात में हम किछ नहीं कह सकली। के गोरखी पहिला दिन गेला छौड़ी मिल लगेला खिच ओढ़नी सबील लगेला खिच ओढ़नी सबील ओढ़नी सबील। हे गई देखै देखै में लागै छै कमसीन लगेला खिच ओढ़नी सबील लगेला खिच ओढ़नी सबील। हम अपन रूम पयली। रूम पयला के बाद में खाली ओकर याद आबै छै, ओकरा से भेंट घाट करे के मन करै छै, लेकिन समय के कारण से भेंट घाट नहीं कर सकली। ओकरा बिना हमरा किछ नहीं नीक लगै छै। हरेक मिनट पर ओकर याद आबै छै, हरेक घंटा पर ओकर याद आबै छै। ओकर मूर्ति सन चेहरा, कोयली सन आवाज हमरा सताबै छै, सपना में सब दिन आबै छै। किछ दिन के बाद में हम फिल्म देखे ला गेल रही। वही समय ओहि लड़की के हम फेर से देखली। पहले मुलाकात में हम किछ नहीं कह सकली, लेकिन हम दोसर मुलाकात में हम बहुते चीज कह चाहे छली, लेकिन ओकर साथी सब छल साथ में, ताहि के लऽ कऽ हम किछ कह नहीं सकै छली, हमरा डर लगै छल। लेकिन भगवान के गजब के लीला अछि। फिल्म खत्म भेला के बाद में ओ लड़की हमरा आबि कऽ कहैया कि हमरा अहाँ किछ कहऽ चाहै छियै। तब हम कहली नहीं, हम अहाँके किछ नहीं कहऽ चाहै छी। तब ओ हमरा कहलक नहीं, अहाँ हमरा किछ कहऽ चाहै छी। ओ हमरासँ हमर कॉन्टैक्ट नंबर मंगलक। कॉन्टैक्ट नंबर हम अपन देली। कॉन्टैक्ट नंबर देला के बाद में ओ अपन घर जाकऽ हमरा फोन केलक। हमरा कहलक कि बिहान अहाँ हमरा भेट सकै छी। तब हम ओकरा कहली हाँ, अहाँ कहबै तऽ हम जरूर भेट सकै छी। भेटऽके खुशी में ओकरा बिना हमरा किछ नहीं नीक लागऽ लागल। मन करै छल कखनी बिहान हेतै, कखनी हम ओकरासँ भेटबै, राति केना कऽ हमर कटतै, ताहि टेंशन में हम छली। ओकरे याद खाली आबै छल, हरदम ओकर याद सताबै छै। जब बिहान 10 बजे भेटली तब ओ अपन दिलक के बात सुनैलक, हमहूँ अपन दिलक के बात सुनैली। हमरा दुनू के रिश्ता प्यार में बदलि गेल। दुनू कोई बहुत खुश भ गेली। भेंट घाट कैला के बाद हम दुनू घर चलि एली। ओहि समय सब में बड़ नीक लगै छै, बड़ खुश रहै छली दुनू जना। कोनो गलती करै छली तऽ बहुत समझाबै छै, जेना लगै छल अपन आदमी भऽ गेल। लेकिन हमर दुनू के खुशी पर केकर नजर लागि गेल। हमर दुनू के प्रेम बेसी दिन तक नहीं टिक सकलक। तोड़ि देलक हमरा, हटा देलक अपन नजर से, बदनाम कऽ कऽ राखि देलक ई दुनिया के अगाड़ी में। जीते जी हमरा चाकू मारि देलक। हमरा से खेलवाड़ कैलक। केना के सम्हारू हम अपन दिल के? ओकरा चलते हम अपन माई बाबूजी के दिल दुखैली। हम अपन माई बाबूजी के बात काटि कऽ ओकरासँ हम भेट जाइ छली, लेकिन हमर प्रेम के कोनो वैल्यू नहि कैलक। बर्बाद कऽ देलक हमरा, खराब कऽ देलक हमर जिंदगी। लेकिन हमर दिलसँ इहे दुआ अछि कि जाउ जान, कतहु रहब तऽ अहाँ खुश रहब, जाउ बहुत खुश रहब। अरे ओ बेवफा, मुझ पे एक रहम करना। अरे ओ बेवफा, मुझ पे एक रहम करना, अपनी शादी से पहले मेरा खून कर देना। अगर इससे भी तेरी हसरत पूरा ना हुआ तो मेरे कब्र पे सुहाग रात मना लेना। याद तू अबै छे सब दिन गे, याद तू अबै छे सब दिन गे, जियल ने जेते तोरा बिन गे, हाँ जियल ने जेते तोरा बिन गे। याद तू अबै छे सब दिन गे, याद तू अबै छे सब दिन गे, जियल ने जेते तोरा बिन गे, हाँ जियल ने जेते तोरा बिन गे। तोरा जे नहि देखै छी त मन नहि लगैया, दिन राति तोहर याद अबैया, दिन राति तोहर याद अबैया। तोरा जे नहि देखै छी त मन नहि लगैया, दिन राति तोहर याद अबैया। तोरा बिनु जियल छै कठिन गे, तोरा बिनु जियल छै कठिन गे, जियल ने जेते तोरा बिन गे, हाँ जियल ने जेते तोरा बिन गे। नस नस में गोरी तू हमरा समेले, जादू कोन हमरा दिल पकैले, जादू कोन हमरा दिल पकैले। हाँ नस नस में गोरी तू हमरा समेले, जादू कोन हमरा दिल पकैले। याद में रहै छी तोरे लीन गे, याद में रहै छी तोरे लीन गे, जियल ने जेते तोरा बिन गे, हाँ जियल ने जेते तोरा बिन गे। नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं, ऑल सेलेक्ट करें।